अपना सैया जी को टंगरी दबाएंगे, कुट्टी काट के हम गैया को खियाएंगे। कुट्टी काटना ला हमरा या टोल से वे टोल जाय पड़त रहे हा। आई कुट्टी काटना मांग के लोग जा रहल छी कुट्टी काटे के। मंगला बउआ। हां भौजी केहन छी यौ? केना हाल समाचार है यौ बउआ? ठीक छै। देखियौ मन करैत रहै छी यौ। की कहै छी, कनिया में लागल रहै छी, बिजी रहै छी। दूर जा घर से ना बियाह में कहि कनिया में लागल रहि के मैं आगे में हम सब त काम काज में लागल रहै छी। की कहै छी, बड़ बड़ दिन काम काज में रहै छी। देखै छी कुट्टी काटना बात बात पर अहाँ मारि रहल छी हमरा। आई टोल से कुट्टी काटना मांग के लऽ के जा रहल छी कुट्टी काटे के छी। देखियौ कहली आ हीरो बन के कतऽ घुमैत रहै छी यौ, बड़ नीक लगै छी। चोट लागे है हमर जब मन करता म कखनो कखनो मन होइत रहै कि अपन सैक छोड़ के होइत उधर जाइयो। देखियौ के बात बता, यहाँ भ गेल कि पगला गेली तखनी से मारने छी के चोट लगै है देह में। ओ चोट लागल है। देख देख कहली कुट्टी काटा लगे कतऽ जाइ छियै? सैक के गर्दन मतलब कुट्टी काटबै। हां सैक के गर्दन केना काटबै? छोहर मोहर करै छी। हमहूँ गेल छलियै, देखै छियै पार्सल मंगेलियै हन। पार्सल? हां। कथी से पार्सल? अरे में मीट चावल। मीट चावल? हाँ। कतऽ से आयल गो? अरे ऑनलाइन ऑर्डर करके मंगेलिए हन। ऑनलाइन मीट चावल? हाँ। से केना यौ बउआ? देखियो अपने से बनबे में परेशानी भेल आ कतऽ से नून तेल मसाला हरद ई सब मंगेबै। हाँ। ऐसे नीक है कि एक बार ऑर्डर केली मोबाइल से। देखियो मोबाइल रखने छी, मोबाइल हाँ। से ऑर्डर केली आ फटसन जे है घर तक पहुंचा देली। कथी से? अरे जोमेटो से। ओ टमाटो से नै? देखी देखी। अच्छा यानी कि टमाटो से अहाँ के मीट चावल त जाइयो। हां जे कहबे से। मांस खाए के मन करत, मछली खाए के मन करत, मुर्गा खाए के मन करत, अंडा खाए के, पनीर खाए के मन करत, जे खाए के मन करत एक बार ऑर्डर कर देबे ना। अच्छा त एइ पर गोइठा मंगेबे त चल एतै? गोइठो आबे है। गोइठा आबे छै? हां। अच्छा ठीक छै। एइ पर कोनो भी चीज चल आबे है? कोनो भी चीज चल आबे है, बुझलिए? जे कहबे से चल एतै। तो ये बउआ, हाँ? हमरा मछली चावल खाए के बड़ मन ये। मछली चावल? हाँ। हम मछली चावल कहबै त देतै? हाँ एकदम देत, लेकिन ओइ के लिए पाई लागत ना। पाई? हाँ। हमारा पैसा नहीं है। कहाँ से हम पैसा लेबै ये बउआ? पैसा नहीं। अहाँ लग पैसा हो त दिअ न ताबे। हमरा लग त हमरा कनिया ल ल जाइ छै, हमरा त कतऽ से लेबै? सही में कनिया केहन मौगी अहाँ छियै ये? अहाँ लग पैसा करी 200-400 रुपया नहीं रहे दूर जा। नहीं दे मन से एको गो रुपया नहीं हमरा। एकटा के से जे होय, एकटा बहू होय जे देख छै रुपया चोरा चोरा के गेठरी में बांध के रखै है। अहाँ तेहन छी जे एगो रुपया ला अथी भेल छी। दूर जा, लोक के मांस मछली खाए के मन रहतै त शौख लगतै, सिहनता लगतै। ए कहे नहीं है सेहा पर हम सब एते दिन रात खाइ छियै जे की कहै छी। ओहि ससुरवा के भरसो में छोड़ के चलि गेल है हमर से। हां। कोनो कतौ के नहीं छोड़े हमरा, कतौ त जाय नहीं दे घर से बाहर ये, कतौ नहीं। आई त ससुरो नहीं दै है इनके मांस मछली खाय ले। बुढ़बा के my के कुछ कह दियो खाय वाला तो कुछ त my के चढ़ चढ़ हाथ पर लगे कि हमरा कते बड़का पहाड़ तोड़ देलक। बुझियो बुझियो भाई तेना किया ने कहै छी घर में चाउर गहूम नहीं है। हां। उहे बेच के कना किया ने खरीद लै छी मांस मछली खाय छी। बाबा यो बात कोनो बेजिया नहीं कहलियै यहाँ। ई बुढ़बा बड़ नौटंकी करे हन, हमरा पैसा रुपया दैला एको गो रुपया नहीं दै हा, लेकिन अपन शौक में पूरा करब त करब केना। हम एक काम करे छी, अब यह चाउर दालि बेच के हमरा जे मन करते खाए के से खेबै। हाँ सब कुछ करबै। चलै छी कनी हम, चलै छी। हाँ दाइ गे दाइ, मोबाइल देखैत देखैत साँझ पड़ि गेलै। ओहो मोबाइल जे देखऽ लगै छियै तऽ कखनी साँझ हुए कखनी भिनसर पते नहि चलैत रहै। मोबाइल एहन चीज है, एक बार जे इंसान देखऽ जे लगे है ने ओ देखते रहि जाइ है, कखनी टाइम बीत जाइ कोनो थाह नहि लगे है। कॉलेज आइ लाइल के काम दाइ गे दाइ। ये बहिन की करै छियै? बुझ साँझ केना घर बहारै छियै? साँझ पड़ि गेलै की करू, खाली मोबाइल देखऽ लगलियै। हां लेबै कथी? बाल्टीन? नहीं बाल्टी नहीं, बाल्टीन में का चाउर है, चाउर लेबै। देखियो ना चाउर लेबै? हां। ना घर में चाउर छिते है। हे बहिन ये है बड़ दुख के बात है, हमरा पैसा के जरूरत है बुझलियै। अहाँ चाउर ल ल त कनी बड़ मेहरबानी होत, चाउर ल के 500 रुपया हमरा the जायत। 500 की चाउर ये? अच्छा कोई बात नहीं, ई चाउर त 200 के या 500 रुपया के ना मांगे छियै। नहीं नहीं बेसी त 300 रुपया the देती। की कहै छी, हमर ससुर के कछबी के बीमारी भ गेलै, हुनका इलाज में कथी कहै 85 गो रुपया खर्च है के, ते दुआरे हम चाउर बेच ले। 85 गो रुपया के जरूरी है? हां 85 त 85 गो के जरूरी है। अहाँ त जरूरी हां के दाई के दाई अन्ना चाउरो त बड़ नीक पतरका चाउर है ई मौगी कोनो मजबूरी भ गेलै तै लऽ कऽ 300 में चाउर बेचे। खैर छोड़ 300 रुपया दऽ दै छियै चाउर लऽ लै छी। दऽ दियौ ने है हमर ससुर के जल्दी से हमरा दवाई लेबऽ पड़तै कछुआ के बीमारी भऽ गेल है। अच्छा ठीक कोन ठीक है जा टुनकी में चल जेतै तब हम बाल्टी हां 20 रुपया बढ़ा के दऽ दियौ। ना कहले 300 रुपया त 300 बाल्टी नहीं लेब हम चाउर उझाल के बाल्टी ना बाद में लऽ जाएब। अच्छा ठीक के अच्छा ठीक हम पैसा लऽ के हां हां के दे यार 300 रुपया दे दे ओकरे हम मछली चावल मंगा के खेबे कते नीक लगतै। बुढ़वा के भरे धलो कछबी हमरा किया किया आइ बुढ़वा के कछबी के नाम पर पैसा छी कते नीक लगतै मछली चावल खाइ में। हल्ली टेंशन होइया बुढ़वा के लक कछबी के बीमारी न भ गेलै 300 देले बेसी। हां 300 छेबे चले जाओ ओ अभी के बेसी दऽ देली 50 रुपया 250 दै के छाल ग। कोई बात नहीं मजबूरी के फायदा सब उठा ले चलै छी। अच्छा जा छी अब खेबै मछली चावल। ये कन्या ये हां दीदी हमरा जे छै बड़ मजबूरी भ गेल हमरा जे छै 300-400 रुपया चला दिया। हिनका कथी के मजबूरी भेल पर ये की कहै छी ग्रुप वाला जे छै आयल छै हमरा दरवाजा पर छै आज हम पाइ नहि भरब त बुझ लियो हमरा सामान तमान लूट के ल जा। ए दीदी हमरा लग छलै के 300 रुपया लेकिन चौरा पट्टी वाली आयल छलै ना ओकरा दऽ देलियै ग। चौरा पट्टी वाली? हां आइए हां ओकरा की जरूरी भ गेलै जे अहाँ से पाइ लऽ गेल हन? ओकरा एकरा ना ससुर के कछबी भ गेलै ग तै लऽ के चाउर लऽ के एलै डराम में त ई चाउर के 300 रुपया भेलै त 300 रुपया दऽ देलै अपना ससुर के दवाई बिरो आनि देतै। ओ चाउर बेचलक? हां लेकिन ककरो कहथिन नै। ओ हां ठीक छै चलै छी। हां याद कर लियै त जे कहलियन ग से। अच्छा अच्छा ओहो ई मौगी चाउर बेचल के आब जे छै एकरा ससुर के जे पता चलते तहन पता चलते एकरा चमचकनी के। मछली चावल मैं खाऊंगी अपना स्या के घरे मेरा स्या जी है अपना ससुर मेरा सपना मैं उसको भुला दूंगी अपना स्या के लिए मछली चावल मैं खाऊंगी अपना स्या के घरे। हाँ, नच लिया नच लिया बाप रे ये उमके जइया उमके मौगी बाप रे चल रे बदम गर पाखे पर के नहीं ओ कनी हमरा बाई उखड़ गेल छले त्या बाई उखड़ गेल। हां बाई उखड़ गेल छले खोस उमके तला में बाई नहीं उखड़ैया। हां आ ओना बाई उखड़ जाइया बाबूजी ओ घर अंगना बाहर ले लिए। हां घर अंगना की बाहर आ एक जुग से हम बथानी पर अहाँ से हम इंतजार कर रहल छी से आब लेतै तब एतै। अरे कुट काटा आन लेलिए कुटी काट लेलिए घर ना बाहर ले त आप कोन काम हम करी? हाय कुटी काटा यहाँ से कुटी काटला से भ जाय है दिन कट जाय है। नहीं दिन कटुआ वाला काम नहीं कैल करू हमरा लग। हाय माल जाल के डांस काट रहल है कने ओकरा घुर दुआ नहीं कर जे। अरे त घुर भूसा के घुर हमी करिया घुरिए नहीं करे सकै छथिन हम ना करिए अब। बाबूजी एक काम करत ना चल के घूर करत ग हम आबै छी झाड़ू ल क आ थर खरेड़ देबै। चल चल ठीक छै हम जा रहल छी आ जल्दी से न आओ बाल्टी ल के दूध धो दुए के। हां डांस काटे है माल के आ तब आता छम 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 फिर देखला की कर हम कहाँ कुछ खेलियन बेसी अच्छी नहीं क्या करू हमरा हम चलै छी चलै छी के कंगना में आवेला त कहाँ से आफती बुढ़वा आबि गेलै के कहत आइ बुझा सारा मजा खिरखिरा कर देला। लेकिन एगो बात अखन तक मंगला बुआ मछली चावल लऽ के अइलै कहाँ? जल्दी से आइ त हमहूँ खा के बैठ जाइती जल्दी से। भौजी देखियो ल एली मछली चावल। हां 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 अरे खेबो करब कि धन्यवाद करै छी? खेबै खेबै की भौजी कहले की कोनो भी सामान अहाँ के लेके होत ना त हमरा कहि देब हम ऑनलाइन ऑर्डर क देब। अरे हां ये बौआ वही त चीज हमर देखियो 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 त मारै छी फट कलर छी ये बौआ बड़ नीक लगै छी दुनू कहीं खाब? नहीं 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 हम नहीं खाब। अहाँ त चिकन खेली हम त खेनी चिकन चावल खेली। हां त अहाँ जाओ जा अहाँ खाओ भरि पेट आ कोनो चीज के जरूरी पड़त हमरा कहि देब एक बेर। ठीक है ठीक हम जाइ छी। चल गेलै धाइ दबर मछली चावल खा लै छी धाइ दबर हाय रे मछली कहाँ छै मछली? हाय रे मछली चावल। अरे वाह गम कह कते है। आधा मन त हमरा सुनिया के भरि गेल। अब खा लै छी धाइ धाइ के, ऐसे पहिले के बुढ़वा फेर दोबारा घूम के चल आबै, हमरा धाइ धाइ खाइ दे। कदिया कदिया कते नीक बनल है। आ हां गदिया गदिया कते नीक लगे मछली खाय में, चिमट चिमट लगे, बढ़िया से बनौने है तब कहे होटल के होय है। घर में तनी मन से कहाँ बने छलैया। कते नीक सब दिन के मंगा के भैया अचार बेच देलिएगा, काल्हि होतै मौसरी के दालि बेच लेबै 5 किलो। बूढ़ा बड़ होय के कोठी में नुका के रखने ने, वएह में से बेच देबै, देखते रह जेतै। खाउ ना अपन शौक जारि लू। हम खा लै छी की पता बुढ़ा कोनो ठीक नहीं। देखा जा एक जुग से हम बथानी पर बैसल छलौ। देखा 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 हाय हाय ये कौन छी चाबी साँझ भरली बा खेनाइ देखा देखा खेनाइ हाय हाय नहीं अब की होतै ने छी, अब की होतै साँझ भर खाइ हाय। देखा जा देखा जा गोदी जा मारने या ए ए उड़िया उड़िया के हम कथि खाइ छी, कथि खाइ छी? ओ बिसाइन महकै छै ई बिसाइन मतलब माछ मंगेलियै? नहि। के देलकै त माछ? गिफ्ट। कतऽ से एलै माछ? माछ देलकै ना हमरा के? हमर साथी सब। साथी सब मतलब दियादनी सब। ए भाई फेर बाजब बाजब सही से बाजब कि नहि? ओ हां के? हमर नैहर से। नैहर से गिफ्ट पठौलकै या? गिफ्ट हमर भौजाई कखन आयल छै? आइ कनी काल पहिले आयल छलै। ओहो भौजाई थोड़े पठेलकन, कते छलक बाज छियै आइ पता छन के? पुतहु जे माछ मंगेलकन हन ऑर्डर पर। हाँ। घर के चावल बेच क। चावल बेच के? अरे बा याय ये की सुनाव छियै बाबूजी? चावल बेच के माछ मंगेलियै की होतै? दुनू के एना खा लै के कनिया छै ना। हाँ। ओकरा हाथे बेचलकन, हमरो केना पता चललै? अरे हमरा जे छै ने ग्रुप वाला आबि गेल छलै, हम गेल छलै ओकरा से पैसा मांगे। हाँ। तऽ ओ की कहलकै अखने जे छै हिनकर नाम कहलकन कि ओकर पुतहु जे छै चावल बेच लेलकै हन हमरा हाथे, आब हम पैसा अहाँके नहि देब, ओकरे दऽ देलियै। तहन मंगेलकन हन। या देखियौ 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 खाइ दो देखियौ खाइ दो ना। चल चल के बेचले अखन, चल के चल के पाँच दिन है ओला हैया खोल गम मगी या त हमरा चरियाबे चरियाबे घर फाटल या आ तू चार बेच के तू कर रे। हां त की करू की करू हां की करू त हाय बेसी मुंह लागल है बाजू हमरा न। अरे कैला ने बाजू, हमर सिया छोड़ के कब चल गेलै। हम जाइत कला की कहलकै कि बाबू हमर कनिया के ध्यान रखियो, लेकिन नहीं की करै छथिन ने हमरा घर से कतौ बाहर जाय दे। हां घुमा फिरा ने नीक निकुत आनि के देखैला। अच्छा त यहां के नीक निकुत आनि के दू सब दिन हम सागे कोनो पेट जरल है अहाँ के सब नीक निकुत चीज पे कते दिन रहू। ये कनिया अहाँ के खाए के छै त कथी ला घर के अनाज बेचली, लक्ष्मी चीज होय छै। उया बुझत कहती खरीद के आन देथिन। नहीं आन दे बुढ़वा, बड़ कंजूस मक्खी चूस है। हाय हमरा कहब ई बात, मक्खी चूस छियै हम? कंजूस छियै? हां बेसी न बाजू हमरा न बाजू। ए कोच कायदा में रहू अहाँ। कथी ला औरत से मुंह लगबै? कायदा में रहू, नहीं रहू कायदा में सब सोझे घर से बाहर निकाल देब। नहीं हम कौन है जो सीता रहते कहल में त रखबै महल में, आ जो सीता नहीं रहते कहल में त निकालबै महल से। करथिन लेकिन गलती हिनको में छन, अगर आन के the देथिन तो एना आत्मा ओकरा भरछले होतै। हाय तो वन बेच के कुछ मंगा के खात अन बेचत। आब की करथिन मंगा लेलकै एक कट्टा अनाज जोड़िया जोड़िया के हम खेती से आनै छी। दोबारा एहन नहीं करब कियाकि घर के अनाज लक्ष्मी तो बुढ़वा के समझा दो ना, तैं चलते कहै छै। आ हिनको जे छन बेटा नहीं छै तो बेचारी केकरा कहतै? आब हिनके न है त हमरा कहलक कोबर पूछियो त नहीं कहत रहै छियै से त हम नहीं जाब। अहाँ साग सब्जी के कमी छै घर में। हां सब साग सब्जी खाओ, हम सब साग सब्जी जाइ छै हम खाय ला मन भर के मार। बाप बुझियो त है एहन कोन छिछा। अच्छा कोई बात नहीं, लड़ू नहीं अहाँ दुनू, हम चलै छी। बुझा अहाँ सब की देखै छै सब्सक्राइबर बाबू बुझियो है एहनो छिछा बिछा रखते यौ घर के अनाज बेच के आ तब माछ मंगा के खेतै। आय अहाँ सब कहियो त केहन केहन लोग सब भऽ गेलै, घर के अन्न पानि सब सबटा बेच दै है आ तकर बाद नीक नुकुत खाइए। आ यौ खाइए के या त पाइ से भेजैया ओहि से खाउ अहाँ। हाँ कि अनाज बेच के खेबै यौ बुझियो। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन गलती नहि करब, जेहन गलती हमर पुतोहु केलक हन, नहि करब एहन गलती।